देख निमन से बैठ एना के फेटे है बुझलही हाँ तोरा ताश तरी चिन्ह होइए देखी ई कथी है आठ है आठ नहीं एकरा लालपन कहै है लालपन लाल पान हाँ ई कथी है लाल पान के पंजा हाँ पंजा गुड नाम रोशन करबी कथी है ई आठ है हाँ। ई चिड़िया भेलै ए चिड़िया हाँ चिड़िया के अट्ठा है चिड़िया का था सीखने चल ई ठिकरी है चिड़ गेली ना हाँ जब मैं खोचो हाँ हाँ आब कह ई कथी है ए है अरे आ कथी है ए ये तोरा के सिखेलकौ एक्का कह नहीं सुनै छी एक्का के सिखेलकौ ये एक्का ए के सिखेलकौ से बात कह नहीं कोई देखले पढ़े ताहि दुआरे पढ़ पढ़ाई पर जे एक रत्ती ध्यान देले तो चरसा बिगाड़ देबौ होते हाँ पढ़ा लिखा के नहीं है तो जरूरी ई सब कैला हमरा सिखबै छ रे गांव के बड़का जुआरी छियै हम बुझलही केहन केहन के पानि छोड़ा दै छियै बहुते पाइ जीत लै छियै तऽ तू हमर नाम रोशन करबे तै ला सिखबै छियौ हाँ ई कह ई कथी है जे गुलाब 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 हजार बाजी कहै छ पढ़ाई लिखाई हमरा नजर में गुलाम ना है गुलाम है स्कूल स्याही गुलाम सियाही स्कूल गुलाब जाए के टाइम भगलै ए कतऽ जेतै स्कूल भैया स्कूल चल कतऽ जेतै स्कूल बच्चा के अहाँ कथी तास तास सिखबै छियै तासे सीखते तब ना बाप के नाम रोशन होता है ये माय गे ताश सिखबे है कत्तो दिमाग चलि गेलै की जाने गेलियै कथी छोड़ उठो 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 है नहीं छोड़ते तो तो बैठता है स्कूल चल स्कूल तो बड़ स्कूल के कबले बनै छै जो निकल है बच्चा के पढ़े में लिखे में नहीं तो बड़का आदमी केना बनतै बड़का आदमी भका कोन आसमान में तीर मारि लेतै हे भगवान पढ़तै तऽ ज्ञान होतै ज्ञानी बनतै हाँ तो बड़का ज्ञानी बनि गेल छै केहन केहन ज्ञान वाला के देखने छियै कलकतिया वाली के देखै छी ना बेटा के पढ़ा लिखा के कहलकै इंजीनियर बनतै तऽ पैसा कमातै आ ओहिके साथी भेलै कि बेटा है बाहर में या समझ करे आ कलकतिया वाली दुनू प्राणी घर में बैठ के हाथ झरकबै है बूढ़ो में तब खाइ ओहन काज के करतै आ तो उहे दिन देखऽ चाहै छै हम वो नहि सोचै छी हमर बेटा ताश खेलेतै गाँव में रहतै गाँव के दादा बनतै की बेटा हाँ बा तोहर नाम हम रोशन करबा बिल्कुल शाबाश सुन ना बेटी के पठैये कि नहीं पठैये हे ओकरा दोसर के चूल्ही फूका के है नाम गाम मात्रे सिखा दही आ पठा दिए छोड़ दही लिअ तऽ हम एकरा भेज दै छी स्कूल हाँ पढ़ाई के नाम नहीं अपना परिवार ने हुआ चाहिए तोहर भेलो हाथ यक्का हो तोहर ल लेना सार सिगरेट नहीं छलाओ दू मिटा तथी तो अथी सिगरेट के पाइओ लहता है ना अपना बाबू से पैसा मांग के तब सिगरेट पिएबो अथा अथा के माय के माय ये इतना बड़ा पीफी बीड़ी पिए है अहाँ सब कथी करै छी दिमाग नहीं है दिमाग नाम के चीज नहीं है अहाँ सब के रो बा एहिमे दिमाग नाम के कोन चीज रहे के चाहिए हाँ ये ए ए दाव ता था दाव ता जाओ अपन काम करू तब निकलो हमला दाव ता था का छोरा छियै या की कहै छै बीड़ी पिए छियै ए दे हम अपना दादी के पीती बीली हां ते बीली पीती अहाँ के माय बाप ये संस्कार ए देलकै कैला मार लिया ये मार लिया कैला तऽ बीड़ी कैले पिए छियै हम अपना मुंह में पिए छी कि अहाँ के मुंह में पिए छी से डिस्टर्ब भगल अहाँ के है तऽ इतने टा उमर के बीड़ी सिगरेट पिए वाला छियै हैं? जाउ ने। आ पढ़बै लिखबै से नहि होइया दे ए आ दाव ता जता दाव जाइ जल्दी छी दुनू टा के बाप के माय के कहै लए दाव पान थाल काल के कह देबे दाव कथी ताल जाउ ने। माय गए कथी कर- डर भर नहि होइ छौ तोरा सबके ना तऽ नहि की होइ छौ डर भर ठीके है हम जाइ छी कहै लए रे जाय हमर बाप के कहला हमर बाप कथी कहले हमर बाप तऽ अपने कहे बेटा नहीं पढ़ ठीके बात कहै थी मोदी मूल थे मूर्ख के बाप मूर्ख के सुन रहा मुन्ना सुन रहा टुन्ना जयकारा करी नवकाली के लोग पूजैया देव पितर के हम पूजी घर वाली के है ये ना सुनो घर वाली के बात में पूजा बुझलिए पहले बेटा के सुधारूगा कथी केलके हमर बेटा से ये इतने टा जे छै धिया पुता ओकरा संस्कार नीक देबै तऽ नहि हैत अरे संस्कार में अहाँ के कोन विचार है कहब तब न बुझबै ओतने टा जौत भर के छोरा छै सिगरेट पिए छै से कहू तऽ आँय? हाँ सिगरेट ने बीड़ी छलै हाँ बीड़ी हाथ में बीड़ी हाँ रौ तोरी के अरे हम तऽ सिखै नहीं ने छियै ई केना पिय लगलै बीड़ी आइ ओकरा आबऽ दियौ वहे हम कहलियै हमरा हम जे कहलियै ने तऽ कोन बाप के कहि देबै जो कहि दिअ से कहै छलै अहाँ देखलियै अपना आँखि से अपना आँखि से हम दतमनि तोड़े गेल छलियै बाँस में कहू तऽ। भैंस गेलै छौड़ा। अरे आ बैठता बीड़ी पी लिया? हाँ। मुआ! राजा बेटा, मुआ! कम से कम बेटा। अहाँ के बेटा बीड़ी पीलक तऽ अहाँके अफसोस नहीं यऽ? अहाँ नहि बुझै छी, कौआ से बेसी कौआ के बच्चा बुधिया कहे ना। हाँ। एहि सार के हम सिखौनू नहि रहियै, सर बीड़ी पीलकै। एक बात जी हमरो सिखा दे। हाँ, ते सिखा देब। शाबाश, अहिना दिन दुगुना रात चगुना कर। आय, उ गलती करके अहाँ ओकरा डांट के सटा ओकरा सच्चा बासी दै छियै। कोन गलती केलकै? टराई केलकै या हम सिगरेट द कहने रहियै। सुन, खैनी खाय के होई है, हाँ। सिगरेट पिया के होई है, हाँ। या बीड़ी पिया के होई है। हाय, पागल छी अहाँ? दिमाग नहीं है? ओकर भविष्य के बारे में सोचबै से नहीं है, लेकिन ओकरा बिगाड़ै छी अहाँ। बाप रे रे, अहाँ तांत्रिक के बहू छी, निकलू यहाँ से। आइ गए। बड़का भारी ज्ञान बांटल आइला। हम तऽ नीके चीज सिखायब ने, जाउ अहाँके मन। देखी कतेक लोग लैयो, वो सब की जान गेलै एकर मजा। माय ओहिना बजे। सुन बेटा, आम गाछ पर चढ़ाबै हम। आम गाछ पर? हाँ। चढ़ जेबै बिया, ट्राई करबै तऽ। गुड, चल ट्राई करै छी। कहले तऽ आम जे फड़तै अड़ोसिया पड़ोसिया के तऽ चढ़ि कऽ तोड़हो पड़तै ना। हाँ, चल। चोरी करऽ पड़लै। चल। चल। कहै छै केश में तेल लगा, तेल लगा, तऽ नहि मानै छै। तू लगा देबे तऽ नहि हेतौ? हाँ, सब दिन हम ही लगा दियौ। तऽ ले, अभी एहने बान्हि दै छियौ। गे माय, ढेर ताक ना। गे माय, गे माय, भैया हो। मामा एलै। गोर लागल, गोर लागै छी भैया। बाबू खबरो नहि केला। बैसे ना। आबा। ले, ई मिठाई हो। ए, कोई के कोन जरूरी छलै? ए, आ फेर हमर भगना भगनी नहीं है। राखि दे। बैसे ना, बैसे ना। केना हो, की समाचार है? ठीक है। माय के केना है? ठीक है हो माइयो। आइ मायो के लेने एता। माई अखनी कथी करौ तो बिना काम के? जहिया भगना भगनी के बियाह होते तहिया के मम्मी जा, बियाह। चाय बनो, चल, चाय बनो। चाय बनो, हाँ, मामा के लगे चाय बनो। गर्मी है ने, छोड़ दे बुआ, गर्मी में चाय नहीं पीबा। ई हमरा आवे के मेन मकसद कथी से बुझै छी? कथी? दुनू बौआ जे है ने, हमर बेटा दुनू, हाँ, हाँ, हाँ। तऽ ओकरा बोर्डिंग स्कूल में से धऽ देने। हाँ। तऽ उ दुनू पढ़े है, तऽ ओहि स्कूल के नियम है जे दू गो बच्चा पर एगो बच्चा फ्री। अच्छा। तऽ हमरा तऽ तेसर बच्चा है ने, तऽ हमर हम सोचलियै ये जे भगिना तऽ है हमरा, तऽ ओहिके साथ साथ हम भगिनो के पढ़ाई लिखाई में भिड़ा दी, तीनू भाई अपन संग रहते आ पढ़ते लिखते। दूर छोड़ा, तोहर भगिना अभी दोसर पढ़ाई पढ़ रहल है। हैं? हाँ। भगिना दोसर पढ़ाई हाँ, पढ़े? बड़का भारी पढ़ाई। ओकर बाप है ना तोहर मेजमान, हाँ। ओकरा कथी के बीड़ी पियाबे, सिगरेट पियाबे, गांजा पियाबे, हाँ। कहे चोरी कर, चकारी कर, से पढ़ाई उ अखन पढ़ै है, बुझला? हाँ गे, तऽ मेहमान एना केला करे है? दूर, ओकर दिमाग में एकटा वायरस घुसि गेल है। कलकतिया वाली ने काकी नहीं छलै? हाँ। ओकर बेटा के उ पढ़ा लिखा लेलकै ना, हाँ। तऽ बुढ़िया के छोड़ देलकै, बुढ़वा बुढ़िया के गांव में, अपना शहर में ऐश-मौज करे है कनिया लऽ कऽ। तऽ वहे डर से उ बेटा के नहीं पढ़ाबै, कहे बिगड़तै तऽ हमरे लग रहतै ना, हमर बुढ़ापा के सहारा बनतै ना। गलत फहमी भऽ गेलै ओकरा। आगे तऽ एकटा एहन कऽ लेतै गाँव में तऽ सब ओहने कऽ लेतै। की करू, हम तऽ दुनू के बीच में हम तऽ मिक्सचर जकाँ पिसा रहल छी। कथी कहै छै, कतनो कहै छी तऽ नहि मानै हमर बाप। आ ठसकी पढ़ौ कि नहि? ओकरा तऽ पढ़ा रहल छी, ओ हमर जिद पर कैला तऽ बियाह शादी हेतै तऽ नाम ताम लिखल हेतै तब ने बियाह हेतै, ताहि दुआरे ओही पर पढ़ा रहल। हमरा जेब में पैसा रहत ही कभी तो कार हमरा बीड़ी सिगरेट खैनी के अमल है। रे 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 रे, गोर लगै छै तोर बेटा। बाप के नौकर छौ हम, तोरा एगो पैसा मंगैला के कहै छै पैसा रह देला तऽ कोटा नहि रह देला। गोर लगै छियौ, आइ बिसरि गेलियौ देवी में धरऽ के। सब दिना तऽ धऽ दै छलहुँ 50 25, आइ बिसरि गेलियै रे बेटा। आइ दिन से सार गलती भेलो तऽ फाड़ि देबौ। बाबू। बुझलियै ना? रे बेटा, बाप छियौ रे। बाप जाओ भार में। तोरा व्यर्थ है ओकरा सबके समझावल व्यर्थ। कथी के हल्ला गुल्ला होइ गे? क्या बात बुझाइ छौ ना? नहीं, कथी भेलै? बाप के मारतै? बाप के मारबे तब ना बाप से गाड़ी बा, दिमाग ने मामा। ए, ई बाप के पढ़ौला क्लास करै छलियै? हाँ। हम और साल के मारि दे, खून केला ने कऽ देलक। केना बुझायल मेहमान, आब सिखबियौ ना। उठो, हाँ, उठो तऽ। मर दे, केहन आदमी छा तो हैं सार भाता, तब तो भगना के सिखबै छा। हम सिखौने छियै कि सिखौने छी अहाँ? ओकर भैया के अहाँ कथी कहै छियै? हैं, बड़े कहै छली नाम रोशन करतै, नाम रोशन करतै, लिउ आइ तऽ कंठ चापि देलकै। मारि देती तऽ आसमान में रोशन होइत रहती तारा बनि। ये दिन देखल हमे सार के पोसै छलियै। लाओ तो 20 रुपया सिगरेट पिए ला। सिगरेट पी रे? हाँ। के आरो सार मामा कनपट्टा चून क देलके। हाँ भाई हाँ, ओकरा कथी मारै छ? मेन डिपार्टमेंट तो अत है, एकरा उल्टो बन बन के थू। अरे हम कथी कह देलियौ तोरा? तू है ना, तू सार के रस्सा बांध उतार के। ए एतहु से हे भऽ गेला, उमर बेटा मारिया, हमर बहू मारिया, आ तो सार एला तऽ कनिका स्वागत करबा तऽ तहु उहे कहै छ। वएह तऽ कहै स्वागत करै छियै। अखनो कहै छी बेटा के सुधार लू, ढील नहीं दू, नहीं तऽ अहीं के एक दिन जान ल ले। ई बच्चा के हमर पढ़ नहीं जाय दे। चुन केना ने पढ़ा दै छियै? देखियौ अहाँ नहि बुझै छियै, हमरा गाँव में होइ है कलकतिया वाली के बेटा हाँ। पढ़ लिख लेलकै, ओकर मतार पढ़ौलकै, हाँ। आ ओ अपने बाहर जाके यसमज करे है, हाँ। आ बूढ़ भऽ के चूल्हा झरकबै है, बेटा पुतहु देखै नहि है। हम तऽ ताहि दुआरे एकरा मूर्ख बनबै छलियै जे बुढ़ारी के सहारा होत, दुनू प्राणी लग में रहत। आयो तऽ ई सोच अहाँके भरल है। हाँ। अगर समाज में एकटा कोई गलती कर ले है तऽ पूरे समाजे गलती कर लग है। सोच अपन अपन होइ है, बुझलियै? सोच के बदलू। हाँ। मतलब एक आदमी खराब भऽ जाइ है तऽ सब नहि होइ? सब नहि होइ है। कोन बड़का गलती कऽ लेली हम? वएह चीज ओकरा सिखेबै जे पढ़ लिख एना एना करे, ओकरा जकाँ नहि बनी है, से नहि भेल अथी सिखाओल, लेकिन गांजा सिगरेट बीड़ी सिखाओल भेल। हमर हमर भैया के देखू कते पढ़ल लिखल है। आय माय के कनको नहीं दुख दे है, बाबू के कनको नहीं दुख दे है। आय ओकरा देखू त पूरे एरिया में हमर नाम चले है कि मतार बाप के कोई सेवा करे अगर तो सिवा है। भैया हम तोरा पर नहीं देखलियै जे हमर भैया सेहो अपना माय बाप के सेवा करे है। हम तो ई सोचलियै हमरा गांव के नियम है जे पढ़ लिख के बच्चा चलि जाए है बाहर। नीमन चीज नहीं दिमाग में घुसल, लेकिन खराब चीज तुरंते घुस गेल। सबके एक उदाहरण में तोलबे त हेतै, पागल आदमी। तें ने हम जाइ छियै। तोरा तो नहीं अबे तो चामुक लाता गए, तोरा कनिका छूट दलू त तू बाव के तो गर्दन पर बैठल चले सार पढ़बे की की करबे तो? की करबे? चामुक लाना, चामुक लाना। इएह चीज शुरू से देखियौ एकरा हम नहीं पढ़े तऽ फेर हमर नाम ने। इएह चीज पहिले सोचने रहितियै तऽ ई दिन नहि देखऽ पड़ैत, नहि उठा कऽ बाजार के पीते छल ग। तऽ गलती तऽ हमरो है ना। हमरो नहि, अहीं के हेबै सब गलती। हम सोचि लेलियै जे हमरो बेटा बाहर चलि जायत, बूढ़ में नहि सहारा होत, ताहि चलते मूर्ख बनबै छलियै। आब एकरा मस्तेज भऽ कऽ दुनू प्राणी एकरा नहि पढ़ौली तऽ फेर हमरा अहाँ कहब। देखियौ हम पढ़बै छियै। हाँ सुनू, अहाँ भूत नहि होत, अहाँके गेम लेने है, बुझलियै? हाँ। हमरा आयल छै ओकरा लेला, ओ हमरा संगे भेजू, देखियौ पढ़े कि नहि पढ़े। अहाँ पढ़बै? एकदम पढ़बै, ओकरा इंजीनियर बना देबै हम, देख लेबै अहाँ। रे ये नहीं आता, जा जो बमा का बमा दर जो।